पुजारी। हाँ हाँ, बोलू। कहाँ गेलै उ जनानी? अरे कनिया नहीं है घर पर, काल्हि लेबा बर्तन। काल्हि लेबह? हाँ, काल्हि लेबै। कहलकै छल हमरा औजके नाम जे हमर कराह के अथी टूटि गेलै हन कान। अरे धान कटे लए गेल है, काल्हि लेबा बर्तन। धान काटे गेल है? हाँ, अभी नहीं है। देखियौ, हमरा टाइम देने छलै औजके जे आइए आके हमरा बदलि दिअ। चला, कोई बात नहीं, आगे देखै छी। ए बदलल जाओ, फूटल भांगल करा के नया बर्तन लेल जाओ, नया लिया, ये लोटा लिया, छोलनी लिया, करछुल लिया, लोहिया लिया, डेकची लिया, बदलल जाओ, बदलू बदलू। हाँ हाँ, फेरी वाला की सब बेचे छै हो? देख नहीं छै, डेकची है, रुक ना। अरिया है, लोहिया है, छोलनी है, करछुल है, सब है कन बर्तन के सामान। ई केना जरि गेल छौ हो? जरल नहीं है उ, घसा गेल है एहिमे। ओ कहलियै कि हमरा एगो छोट सन डेकची दे ने, हम भिन्न भऽ गेलियै। अच्छा, भिन्न भऽ गेलियै? हाँ, बड़ खुश। अरे हम सब तऽ इहे मनबैत रहै छियै भगवान से कि कहिया सास पुतोह में दुनू में झगड़ा हुए, झोटम झोटा हुए आ दुनू अलग भऽ जाता, हमर सबके दक्षी सब बर्तन सब सुने ने। बिकाय। हाँ। लेकिन झोटा झोटी नहि भेलैया। तऽ आ, बिना झोटे झोटी के भिन्न भऽ गेलियै। अच्छा, केनाहितो भऽ गेलियै ने। एकटा ई छोटका दे दे, साय बहुत दुनू बनाबै आ नीक जकाँ हाँ, खाबै। ई तऽ एक नंबर दे ने एगो डेकची दे ने। लेबै ई पहिले? हाँ। देखू ने पहिले। एगो बात कहियो? हाँ। हम भिन्न जहिया से भेलियै तहिया से हम बड़ खुश छियै। देखियौ। हाँ। एक नंबर है कन, देखे छियै, एक नंबर एल्युमिनियम के है कनी। देखियौ। जब ही एहिमे कोनो चीज बनेबै सब्जी तऽ कनिके तेल देबै तऽ पूरा लोहिया तेले तेल नजर आयत। अइयो, आ बिना तेल के एमे नहि बनतै? ना, बिना तेल के नहि, कनिको नाम के लिए दै पड़त एहिमे। आ देखची है, देखबै छी, देखियौ। देखियौ। साय बहू के भऽ जेतै एमे? दुनू प्राणी की धिया पुता जे छोट छोट होत ओकरो भऽ जेतै। बुढ़िया धोची के भिन्न कऽ देलियै या। भने कऽ देली। अरे अहाँ सब भिन्न होबै तब ने हमर बर्तन बिकेतै। अइयो। हाँ। एगो चाय छन्नी दे ने। चाय छन्नी एहिमे नहीं है। आ? चाय छन्नी नहीं, वो हरेक माल वाला है। एहिमे बर्तन सिर्फ मिलत, लोहिया लिया, अरिया है, देखियौ, देखची है। आ इहे सब है बस। सब एगो गप सेम। कहियो? हाँ। तोरा देखलियै रह तऽ हमरा अपना सैं के याद चलि आयल। हमर सैं पंजाब रहै छथि। से पंजाब रहै है? हाँ। ओहो। ओतय से 2000 रुपया पठेलखुन तऽ हम भिन्न भऽ गेलियै। अइयो। हाँ। ई कते के छौ? ई? हाँ। 200 के भेलै, 200 के। 200 के? हाँ, हाँ। एतबा टा के चीज 200 के? अरे एतबे टा चीज नहीं, देखियो, ई सिर्फ देखे में लगे छोट लेकिन काम करे है मोट, बुझलिए? केना? एहिमे जे मछली बनेबै चाहे मुर्गा बनेबै तऽ अगल बगल में जते लोग रहते सबके खुशबू नाक में जात, जी से एकदम पानी हर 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 चुए लगते। हाँ। तब तो धोची हम बुढ़िया जे साव छी हम। हाँ। उ टुनकी वाली के तर हर हर पानी खसते की? ए, बाल्टी लगा देबै एगो। ठीके छी, लाबा। एकर कहो ने। एकर? हाँ। कहियो। हाँ। एकर दाम कहै छियै? हाँ। एकर जे 250 रुपैआ, ज्यादे नहि, बुझलिए? ओहो अहाँके ई लाल की लिपस्टिक देखलहुँ ताहि दुआरे कम कऽ देलहुँ, तऽ 350 मे हम दै छियै। अइयो। हाँ। लिपस्टिक देख के तो कम कर दै छौ? हाँ। रुका ना, हम काजर कऽ के आबै छियै। कथी के हल्ला गुल्ला होइ छै? कथी के हल्ला गुल्ला? बर्तन एता बेच रहल छै, कुछो के हल्ला गुल्ला नहि भऽ रहल है। अच्छा अच्छा, बर्तन बेचै छै? केना बेचै छै बर्तन? की रेट जे दै रेट छै? जे सामान लेबा, जे है, लेबा अहाँ तेहन चुपचाप दाम रहू होइ ना, छै। पहिने हमरा लिया दिया। सुनू ना। हाँ। कते पाइ दऽ दी? ओकर कहली ने 200, एकर 250। पहिने जहाँ कहले रहितियै कि लिपस्टिक पर हम एक कम कऽ देब हाँ। तऽ हम काजरो कऽ के आयल रहितियै। आइये। कनिया मनिया जे रहे ने सुंदर, हाँ। तेकरा हम 10 20 50 100 रुपया सुनू ना। कमो कऽ दै छियै, दऽ दै छियै। हाँ। हाँ। तऽ हम पाइ लेके अबै छी की? हाँ, जाउ ने, लऽ के आउ ने। 200 रुपया दऽ देब की? आ ओकर भेल 250, 450। हाँ। हाँ। ठीक छै, तऽ आबै छी की? लेकिन जल्दी जाउ। एगो बात कहू? कहू ने। हम बड़ नीक लोग छी। आबै छी की? ठीक छै, जाउ। सुनो ने भाई, कथी कहै छी हम? हाँ, इधर आबा। कहलियै ई लोहिया कै रुपया के छौ? कै रुपया के छै ई वाला? हाँ, ई 8 नंबर लोहिया छौ। ई 8 नंबर भेलै, 350 के भेलै। एहिमे 3-4 आदमी के खाना बनि सके है? 10 आदमी के एहिमे बनि जेतै, 3-4 आदमी के ने, 10 आदमी के। देखियौ, लोहिया तऽ बड़ी नीक हो, ताजमहल के लोहिया लगे है। ताजमहल ब्रांड के है, ताजमहल के लोहिया नहीं है। ताजमहल जे बनेलकै ओ तऽ टी बिदर के चलि गेलै। टी बिदर के चलि गेलै? चलि गेलै ना, ओकर सबके हाथ काटि देलकै। अच्छा, कते में देबह ई? आँय? कते में देबह? कोन कहलियै तऽ 350 रुपया कर लगतै, 8 नंबर के है। आइ हो, एगो बात बतबह तऽ। हाँ। माने उ जे आयल छलै गो एगो, हाँ, तऽ तकरा तऽ तू मतलब एतनी में दऽ देलह ग, आ हमरा कहै छै 350। अरे उ जे आयल छलै मौगी गेलै जे अभी तक नहि पाइ एलै, तोरे ने बहु छला कन। है, केना बात करै छ तू? दिमाग सठिया गेल की? है तऽ इहे घर में से आयल छलै तऽ तोरे ने बहु छला, एगो तऽ बर्तन लइए गेलै। अरे घर में से जे निकलते सब हमरे बहु भऽ जेतै की? तऽ तोरे ने बहु भेला, घर में से निकले तऽ केकर बहु होतै? हे भगवान, हमर घर बहु नहि रहते छलै। हमर, आ घर में से कनिया मनिया निकलते तऽ हमरे बहु न होते कि पड़ोसी के बहु थोड़ी भऽ जेतै? आ पड़ोसी नहि आबि सके घर में कोनो काम से? एहन कोनो बात नहि, जा बहु से पैसा लऽ के आबा, नहि तऽ बहु वाला पैसा लाबा तऽ। अरे भाई, हम कतऽ से पैसा दे जा? ई कोन पैसा बात? देबा कि फेर तू ज्यादे नखरा करै छकन? हम यहाँ नखरा करै छियै? बहु के तू पहिले भेजा देल हम जे सामान लऽ के आ, आ तू एला जल्दी निकाला। तेरे के दिमाग सठिया गेल तोरा की? हमर दिमाग सठिया गेलै कि तोहर सठिया गेलै हन? अरे हमर घरवाली नहि छलै उ तऽ भाई। केकर घरवाली छलै? निकलै तोरा घर में से तऽ तोरे ने बहु भेला कि दोसर के बहु भऽ अरे गेलै? भाई, हम बाड़ी में काम करै छलियै, हम तोहर उ आवाज सब ज्यादे सुनलियै नहि तब नखरा हम कर, गाँव घर में ऐसा ही नाटक करे। बर्तन लऽ ले, पेट में पानि रहत घर में ढुक जाए, हमर बहु नहीं है। जा लऽ के आबऽ जा, आ तऽ पैसा लाबऽ, नहीं तऽ सब कपड़ा उपड़ा फाड़ि छी देबा, फेर देबा, पैंट आर खोलि देबा सीधे। एक तऽ हमरे दरवाजा पर तू आबि के बर्तन बेचै छ, हमरे सामने तू रंगदारी बतियाबै छ। बर्तन बेचै छै, ककरो चोरी नहि करै छै, अपन बिजनेस करै छै। की नहि करत? सब के हम खोलि के जकर निकल, जकर निकल। तो गाँव में एलियै तऽ के मतलब तू हमर सामान तू लऽ के घर में ढुक कथी जेबा? के तोहर सामान पैसा लिअ? लाबऽ ए भाई तऽ साहब, सुन सुन, कथी के हल्ला करै छै तोरा घर? अभी हम बाड़ी में छलियै कोबी पटाबैत, आवाज सुनलियै बर्तन वाला के, हम एलियै बर्तन ले। हम पूछै छै की रेट दै छ एहिठमा? उ ने अपना गाँव के मोटे मोटे गोरे गोरे खूब सुंदर जे हँ। अपना गाम के थोड़ी छै। के छै देलौ? बिशनपुर के छै। बिशनपुर के छै। ए बौआ, इधर सुनही, ई सब झूठ बाजि रहल हो। ई पहले घर में से अपना मौगी के बजा देलके हन जे जो तू बर्तन लोग ने आगे से हम पीछे से एबो, आ बर्तन एगो एगो लोहिया एगो दक्षी कड़ाह लऽ के गेलन घर में, कहलके हम आबै छी पाइ लऽ के, आ तब एलन मर्दा इधर कह के। बुझी कते चलाक यहाँ पाइ देबे नहि करबै, वही मौगी ने। तोरे लेल कतऽ हाँ। नहि देबह पाइ? आरे तू बात नहि बुझै छी भाई, हमर मौगी नहि छलै। आ मौगी के लऽ के घर में ढुका लेने। हम जे एलियै ने तऽ एहिठमा देखलियै वएह जे छलो गोरे गोरे मोटे मोटे जे लिपस्टिक लगेने छ। हाँ, लिपस्टिक लगेने एकरे किया बड़ देखै होइता। देखै देखै, चिन्ह गेलै, आब चिन्ह गेलै, ओ वएह छलै। हँ, ओ मौगी छै अथी। कथी? दोसर गाम के छै। दोसर गाँव के है? हाँ। हमरा लेकिन निकललै तऽ इहे घर में से। ओ एना बाटे बाड़ी बाटे निकलि गेलौ, रास्ता छै। आ बतबा, हम बाड़ी में कोबी पटबै छलियै, हम एलियै बर्तन लेल, हम आवाज सुनलियै तऽ घेंगाउ जाइ छलै एकरा दुनू के। एकर कनिया कहाँ छै अखनी एतऽ? हम कहले कि एकरे बहु है कन कन। तू तऽ हमरा घर में से निकललै तऽ एकरे बहु है कन। कपार तखन से हमरा खा गेल गुद्दी। जा ना। जा जा जा, तोहर बर्तन नहि लेबो हम, जा तू। नहि काना बुला भाई, जा काम पर चलि जा। बर्बाद भऽ गेली हम, बहू के की जवाब देब? मोटकी मौगी के नीक नहीं होता है। हमर लोहिया हांडी चोरा के लऽ गेलै, आ लोहिया नहीं तऽ पेट भऽ जेतै, ढील भऽ जेतै, हांडिये नहीं। तो मौगी चोरा लेलक मोटकी लिपस्टिक वाली। हाँ, यहाँ तोरा ए पर चोरा लेलक। मौगी के नीक नहीं होता है, से मर जेतै, से उताने खुरी चल जेतै, टुनकी में चल जेतै, लगे चल जेतै। जा जा जा, गाम पर जा।